हेतै तऽ हमरा झुट्टे पकड़ि कऽ मारतै। हमरा मायसँ जरूरी छलऽ। आइ कहाँ तऽ खा खाउ नातिन भऽ गेल। आइए एते हाय हाय जे हमसब केने छियै खेती पथारी बोर्डिंग थ्रेसर आँय रम्भा सेहो ले लेलियै एहि बेर। आ भोगबैया कोनो छित्ते नहि छै तऽ अहाँ अपना भतीजा लऽ रह दै छियै। आँय की करिए तऽ छोड़ि दियै सब छोड़ि एतेक जे अरजने छियै। कहली कि जमीन जथा बेच बेच के तीर्था बार्था करती दुनू प्राणी आ जे बचतियै तकरा लेल हम अपना भतीजाके एकटा के राख लीती तऽ हमर भतीजा तीत लगै छौ मनसा मुँहक पोता तोरा। ई भतीजा पर जे ध्यान धरने है भतीजा के राखि लू। अपना भतीजा ला अरजै छै ने दुख कष्ट नहीं तऽ जे मर जा दुनू प्राणी तऽ भोग होतै ओकरा चूल्ही में लगतै ओकर बेटा। एकर मन की हमर भतीजा रहे हमर भतीजा नहीं ना तोहर मन की हमर भतीजा रहे। सब दिन कहने एक तऽ भगवान के देखल नहीं गेलै जे हमरा बाँझ बना के धऽ देलक। बाँझ अहीं के अहीं छी बाँझ ना अहाँके तऽ होरिलबा खेलैया। कुछो सुनै छियै? हम जे सुनै छी से अहूँ सुनै छी की? हाँ। आइये आ जंगल में बच्चा कोने छै? हमरो बुझाइ। जनमौती बच्चा बुझाइ छै। जंगल में कहाँ से अलै? आँय? जंगल में कहाँ से अलै? ये कोनो झाड़ा फिरै छी उम्हर देखियौ ने। पुछियै ओकरे संगे तऽ ना धिया पुता छै देखियौ तऽ। के छी? के छै हो? इधर आबो इधर आबो। हाँ आबै छियै झाड़ा फेरै छियै एगो गेलियै नहि आयल रास्ता से। के छियै? ए ओल बउआ। हाँ ओल बाबू ओल ओल। ओल बउआ छी एम्हर आउ। अहाँ ककरो लइयो के आयल छी भतीजा भतीजी के? नहीं ना नहीं लऽ के आयल छी। नहीं लेके आयल छी। अथी कहलियै की जे एम्हर ककरो देखलियै जाइत? हाँ देखलियै जाइते रास्ता। केकरा? ओ चाची के। गाँव वाली के? हाँ गाँव वाली काकी के। हम कहलियै ना ओकरे सत्ता सोहर पोता पोती भेल छै। पोता तऽ नहि छै पोती सब। लेकिन एकटा बात समझ में नहीं आयल उतना छोट बच्चा एम्हर एते केना ओकर पुतोह तऽ निकलबे नहीं करै छै। वएह ना बच्चा निरहोर करै छै। अभी तक कनते है। अभी चलू ना देखै छियै खोज कऽ। चलू खोज के अपना से देखो। चलू ना देखै छियै। अहाँ पापा कहाँ से झोरा फिरे चलिए बच्चा खानी कान में नहीं सुनाइए अहाँके। नहीं सुनलियै हम। मनसा देखी ना जंगल में देखियौ ना। बच्चा ककरो ठीक करे जे हमर पोतैया। बाप रे बाप देखियौ ना। आवाज एम्हरे आबै। देखियौ ना केना छी। एहि सब में नहीं है ये। आँ? ओने। ये। हाँ। ये सुन नहीं ये। की भेल? की भेल? ये, ये, ये। यो, यो। यो, आई बाप रे। बच्चा है? ये, रुको नहीं। रखो, रखो, कहीं ठीक से रखियो, देखियो। बेटी छी। बेटी है। लेकिन लेकिन केकर छी से नहीं जान। एम्हर आउ ना। है चुट्टी उट्टी झाड़ दियो ना। गोला नहीं चल गेलै। झाड़ दो ना। ये बेटिए छी। बेटी है तऽ की भेलै? लेकिन अपना तऽ ककर बेटियो बच्चा? नहीं है। ककर बच्चा छी एतऽ छूट गेलै या कहियो तऽ? केकरो है राखि लू। ए जनमौती छै देखियौ ने चिवटी उटी सब लागल छै। आ बड़ सुंदर बच्चा है। कोन एहन माय छलैया जे अपना बच्चा के ना फेंक देलकै? हमरा सबके बच्चा नहि छी, कतऽ कतऽ घूमै छी भटकै छी। सुनू ना। कोन ओझा लग नहि गेली कोन वैद्य लग नहि गेली जे वएह ना। धिया पुता भऽ जाय। अपना सबके तऽ धियो पुतो नहि भेल। अखनो धिया पुता ला दुनू प्राणी लड़ै छलियै। कोन एहन दिन छै जे धिया पुता ला दुनू प्राणी नहि लड़ै छी। राखि लू ना एकरा। आँय? राखि लू ना अपने। काल्हिखन कहीं आयत कोनो जकर बच्चा होतै से। ए नहीं देबै। से तऽ कहबै कि हमरा जंगल में भेटल है। आ जंगल के नाम कतला लेबै? अहाँ अपन बहिन के नाम कहबै कि हम अपना बहिन हियाँ से लऽ अयली? कहबै बहिन के हमर बेटी। हाँ। बेटी छै की? हाँ। आई बेटी के पढ़ा लिखा के बड़का लोग बनाए। हाँ। हाँ? आकरे बाल बच्चा से कब जबै कोनो पोता पोती से आ शादी करा देबा घर जमैये रख लेबै। बेटा पुतोह दुनू भऽ जायत। दुनू भऽ जेतै। ठीके कहलियै। देखियौ भगवान दै छथिन तऽ छप्पर फाड़ के आ जे बिगाड़ने रहै छै तऽ करेजा फाड़ के लैयो लै छथिन। लेकिन हमसब बिगाड़ने नहि छलियै एते जतन केलाके बादो। हो ओल के ढेरी भाई केकरो नहीं कहियो। नहीं कहब। ओल बउआ ककरो नहीं कहबै की? नहीं कहबै। आइ से हम आ रामचंद्र भैया अहाँके बाँझ नहि छियै, हमरो सबके एकटा औलाद भऽ गेलै ना। लऽ जाउ भौजी, लऽ जाउ, लऽ जाउ। ठीक ठीक। तोरा बिस्कुट खाय लेल पाइ दो। हमरा बिस्कुट खिलाओ 5 गो रुपया। हम एहि बच्चा के छठियारो करबै बरहियो करबै। अहाँके दुनू दिन के निमंत्रण यऽ हमरा। भोज खाय अइहऽ। हाँ भोज खाय अबै भौजी, लऽ जाउ। ठीक ठीक। चल ठीक चलू। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमार सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।